नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमरा चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगिला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आजुक वीडियो अछि बी ए पार्ट 3 एग्जाम के मैथिली ऑनर्स पेपर 5 यानी पत्र जे छै से 5 पर जे छै से आइ हम वी वी आई वस्तुनिष्ठ प्रश्न पर गप करब और वी वी आई वस्तुनिष्ठ प्रश्न अहाँ सबके समक्ष लौने छी। जे पेपरक नाम अछि मैथिली साहित्यक इतिहास आधुनिक काल, पाँचम पेपर अछि, पाँचम पत्र। देखियौ, एहिमे जे छै से अहाँके वस्तुनिष्ठ प्रश्न पूछत, जाहिमे जे छै से 10टा प्रश्न पूछत आ प्रत्येक प्रश्न जे छै से 2 नम्बरके रहत, यानी अहाँके 2 अंकके जे छै से रहत आ 10 दूनी 20 नम्बर अहाँके जे छै से भेटत। आ एहिमे पूछैके जे प्रश्न होइ छै, वस्तुनिष्ठ प्रश्न पूछैके जे होइ छै, एहिमे अहाँके ऑप्शन नहि देने रहत। एहिमे मात्र जे छै से 1 या 2 या 3 शब्दमे अहाँके उत्तर देबाक छै। चलू आगू हम बढ़ै छी। पहिल प्रश्न भेल, लालदासक रामायणक नाम लिखू। तऽ उत्तर भऽ गेल रामेश्वर चरित मिथिला रामायण। दोसर प्रश्न भेल, यात्री के कोन पोथी पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि? तऽ पत्रहीन नगन गाछ। तेसर प्रश्न अछि, मधुपक पूरा नाम लिखू। तऽ हिनकर पूरा नाम छथि काशीकांत मिश्र मधुप। चारिम भऽ गेल, सुमन जीके लिखल कोन महाकाव्य छनि? तऽ दत्तवती भऽ जायत। पाँचम प्रश्न भेल, एकावली परिणय के रचयिता के छथि? तऽ कविशेखर बद्रीनाथ झा भऽ जायत। छठम अछि, मंत्रपुत्र के लेखक के छथि? तऽ प्रोफेसर मायानंद मिश्र। घरदेखिया के लिखने छथि? तऽ सुभाष चंद्र यादव। आठम भऽ गेल, जयकांत मिश्रक लिखल कोनो ऐतिहासिक पोथीक नाम लिखू। तऽ ई अहाँके भऽ गेल मैथिली साहित्यक इतिहास। राधा विरह कोन विधाक रचना थिक? तऽ महाकाव्य। दसम अछि, सुमन जी के कोन पोथी पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छनि? तऽ यशस्विनी। 11 भऽ गेल, 2 पत्र उपन्यासक रचनाकारक नाम लिखू। तऽ श्री उपेंद्र झा व्यास। चलू अगिला क्वेश्चन अछि, 12म क्वेश्चन अछि, आधुनिक मैथिली नाटकक जनक किनका कहल जाइत छनि? तऽ कविवर जीवन झा के जे छै से आधुनिक नाटकक जनक कहल जाइ छै। 13म भऽ गेल, मायानंद मिश्रक कोन पोथी साहित्य अकादमीसँ पुरस्कृत भेल अछि? मंत्रपुत्र भऽ जायत। 14म अछि, उत्तराके रचयिताक नाम लिखू। तऽ सुरेंद्र नाथ झा सुमन। देखियौ, एतऽ नाथ धऽ देने छै, मिस्टेक भऽ गेल छै टाइपिंगमे, सुरेंद्र झा सुमन होइत। 15म भऽ गेल, पत्रहीन नग्न गाछ के रचयिता के छथि? तऽ वैद्यनाथ मिश्र यात्री। 16म अछि, उचाट कोन विधाक रचना थिक? तऽ उपन्यास। चलू 17म भऽ गेल, कन्यादान उपन्यासक रचयिताक नाम लिखू। तऽ प्रोफेसर हरिमोहन झा भऽ जायत। 18म, कृष्ण जन्म कोन विधाक रचना थिक? तऽ काव्य। 19म, उचाट उपन्यासक लेखक छथि आशा मिश्र। इतिहास दर्पण के लिखने छथि? तऽ प्रोफेसर वीणा ठाकुर। मैथिली पत्रकारिताक इतिहास के लिखने छथि? तऽ पंडित चंद्रनाथ मिश्र अमर। चलू 22म क्वेश्चन भऽ गेल, डॉक्टर जयकांत मिश्र लिखित हिस्ट्री ऑफ मैथिली लिटरेचर कतयसँ प्रकाशित अछि? तऽ ई अहाँके साहित्य अकादमी पटनासँ भऽ जायत। 23म भऽ गेल, आधुनिक कालक जनक किनका कहल जाइत छनि? तऽ कविवर चंदा झा। ओहिके बाद अहाँके 24 भऽ गेल, मैथिली शोध पत्रिका कतयसँ छपैत अछि? तऽ पटनासँ। 25म भऽ गेल, मैथिलीमे पहिल पत्रिका कोन ईस्वीमे छपल? तऽ 1905 ईस्वीमे मैथिली हित साधन होइत। यानी मैथिली हित साधन जे छै से पहिल पत्रिका जे अछि जे 1905मे जयपुरसँ बहरायल अछि आ एकर जे छै से सम्पादक अहाँके भऽ गेल मधुसूदन। 26मा अछि, मिथिला मिहिरके कोन कोनो एक एकटा सम्पादक नाम लिखू। अहाँके मधुसूदन भऽ जायत। 27 भऽ गेल, परिणीता कोन विधाक रचना थिक? तऽ गद्य भऽ गेल। मणिपद्मके पूरा नाम लिखू। तऽ श्री ब्रज किशोर वर्मा मणिपद्म। 29 भऽ गेल, कोनो एक महाकाव्यक नाम लिखू। तऽ राधा विरह। एकावली परिणय के रचयिता छथि? तऽ कवि शेखर बद्रीनाथ झा। मिथिला भाषा रामायणमे कतेक काण्ड अछि? तऽ 7टा काण्ड भऽ जायत अहाँके। 32म भऽ गेल, प्रबन्ध संग्रह केर रचनाकारक नाम लिखू। तऽ प्रोफेसर रमानाथ झा। 33 भऽ गेल, दूध फूल कोन विधाक पोथी अछि? तऽ उपन्यास। मणिपद्म किनकर उपनाम अछि? तऽ श्री ब्रजकिशोर वर्मा। मैथिली साहित्यक आलोचनात्मक इतिहास पोथीक लेखक के छथि? तऽ डॉक्टर अमरेश पाठक। अतीत कोन विधाक पोथी अछि? तऽ कथा संग्रह। 37मा भऽ गेल, स्वर्गीय ललन प्रसाद ठाकुर रचित कोनो एक नाटकक नाम लिखू। तऽ मिस्टर नीला काका। मैथिलीमे पहिल पत्रिका कतयसँ प्रकाशित भेल अछि? तऽ जयपुरसँ। हम एहिसँ पहिने बता देने रही जे मैथिली हित साधन अहाँके जयपुरसँ बहरायल छै, मधुसूदन ओकर जे छै से सम्पादक भेलथि। चलू 39मा देखियौ, मैथिली उपन्यासक आलोचनात्मक अध्ययन के लिखने छथि? तऽ डॉक्टर अमरेशक पाठक। कवि चूड़ामणिके पूरा नाम लिखू। तऽ काशीकान्त मिश्र मधुप। जे छै से काशीकान्त मिश्र मधुपके चूड़ामणि नामक से सेहो अहाँके सम्बोधित कयल जाइ छै। प्रोफेसर भीमनाथ झा कोनो एक पोथीके नाम लिखू। तऽ वीणा। अम्बचरित के रचनाकारक नाम लिखू। तऽ पंडित सीताराम झा। लंका दहन मिथिला भाषा रामायण के कोन कांड मे अछि? तऽ अहाँके सुन्दर कांड, यानी अध्याय भऽ जायत चतुर्थ अध्याय, चतुर्थ अध्याय भऽ जायत। 44मा भऽ गेल, खट्टर ककाक तरंग किनकर लिखल अछि? तऽ ई अहाँके प्रोफेसर हरिमोहन झाके लिखल अछि। यात्री जीके पूरा नाम लिखू। तऽ वैद्यनाथ मिश्र यात्री। यात्री जीके कोनो दू उपन्यासक नाम लिखू। तऽ अहाँके नवतुरिया आओर पारो भऽ जायत। देखियौ, यात्री जीके पूरा नाम अहाँके वैद्यनाथ मिश्र यात्री मैथिलीमे कहल जाइ छै आ हिनका हिन्दीमे नागार्जुन नामसँ जानल जाइ छै। नागार्जुन, नागा, नागार्जुन, नागार्जुन जुन नामसँ जानल जाइ छै, नागार्जुन। 37 भऽ गेल, चन्दा झाके रचित प्रबन्ध काव्यक नाम लिखू। तऽ मिथिला भाषा रामायण अहाँके भऽ जायत। मिथिलाक इतिहास पोथीक लेखक नाम लिखू। तऽ उपेंद्र ठाकुर भऽ जायत। घर देखिया किनकर लिखल अछि? तऽ सुभाष चंद्र यादव अहाँके भऽ जायत। कवीश्वर किनका कहल जाइ छथि? तऽ अहाँके चन्दा झाके कहल जाइ छथि। आओर चन्दा झा जे छै से आधुनिक मैथिली जनक सेहो जे छै से चन्दा झा भऽ गेल। अहाँके 1800 जे छै से 31मे चन्दा झाके जन्म भेल रहथि आओर लगभगमे जे छै से हिनका जन्मसँ जे छै से लगभगमे 1900 ईस्वीसँ लगभगमे जे छै से अखन धरि जे छै से आधुनिक काल मानल जाइ छै। चन्दा झाके बाद जे भी अहाँके जे छै से साहित्यकार जे अहाँके जे छै जन्म भेलथि तऽ ओसभ जे छै से सभटा जे छै से आधुनिक कालमे मानल जाइ छथि। परिजात हरण नाटकके रचनाकार के थिका? तऽ पंडित उमापति। राग तरंगिणी के लेखक के थिका? तऽ लोचन। चलू 53 भऽ गेल, मैथिलीक विशालकाय उपन्यास मरीचिका के लेखकक नाम लिखू। तऽ श्रीमती लिली रे। मिथिला नाटकके रचनाकार के थिकाह? तऽ मुंशी रघुनन्दन दास। चीनीक लड्डू किनकर लिखल अछि? तऽ स्वर्गीय ईशानाथ झा। प्रबंध संग्रहके रचनाकारक नाम लिखू। तऽ प्रोफेसर रमानाथ झा। पुनर्विवाह के लेखकक नाम लिखू। तऽ पंडित जनार्दन झा जनसीदन। दूध फूल कोन विधाक पोथी अछि? तऽ उपन्यास। पंडित जनार्दन झा जनसीदन जे भेल अहाँके हरिमोहन झा के पिता भेल। आजुक वीडियो समाप्त भेल। अगला वीडियो जे छै से अहाँके हम पेपर 6 पर जे छै से बनायब, जाहिसँ अहाँ सब एहि चैनलके लाइक, सब्सक्राइब आओर शेयर जरूर करू, जाहिसँ हमरा एनर्जी भेटै अगला वीडियो बनेबाक लेल। अहाँ सबके यदि कोनो प्रकारके दिक्कत होय तऽ हम जे छै से डिस्क्रिप्शनमे हम अपन पर्सनल नंबर, व्हाट्सअप नंबर अहाँके दऽ दै छी। अहाँ सब जे छै से निश्चित एहि नंबर पर जे छै से कॉल कऽ के मैथिली सम्बन्धित, बी ए से सम्बन्धित, एम ए से सम्बन्धित, यू जी सी नेट से सम्बन्धित किछु भी जानकारी अहाँ सबके चाही तऽ अहाँ निफिकिर भऽ के हमरा अहाँ कॉल कऽ सकै छी। हम अहाँके निश्चित जे छै से हेल्प करब। धन्यवाद।